निमंत्रण कार्ड के कहानी। निमंत्रण कार्ड पर लिखल किछु और रहैया आ मतलब किछु और रहैया। आ विवाह वाला में देख लियो, लिखल रहे हरदी ओहि दिन, बुकनी यानी मेहंदी ओहि दिन, मटकोर ओहि दिन, फलान ओहि समय में, चिलान ओहि समय में। लेकिन अगर बेटी बियाह के कार्ड तऽ समझानहार समझे एतबे कि प्रीति भोज कखन है या क्या तारीख है तखन के जा पड़ते, बाकी कथी लिखल है तैसे कोनो मतलब नहीं। आ अगर बेटा बियाह के कार्ड एलै तऽ कार्ड आयल तऽ ओकर जे है से पोता पोती पढ़ि कऽ सुनबैया है फलना दिन ई भेलै ई भेलै, पूरा डिटेल पढ़ैत रहैया। लेकिन ओकर गार्जियन जे है बाबा होइ चाहे बाप होइ, ओ कहै हे सब कथी पढ़ै छै, देखी ने बरियाती कहिया जाय पड़तै आ कोन गाँव में कए बजे प्रस्थान लिखल है, ओ खाली सुना न बुझे है, बाकी बात तऽ फालतुए लिखल है, ओहिसँ कोनो मतलब नहि है। नहि यकीन होइया तऽ कार्ड अहाँके आयल, ओहिमे लिखल है कि आइ मटकोर, आइ जे हरदी, आइ मेहदी, फलना चिलना, एक दिस से लिखल है। मानि लिअ बियाह के 3 दिन पहिले से जे है से लिखल है पूरा, बुझू एक तरह से बुक के, तऽ ओहि हिसाब से अहाँ चलि जाउ ओकरा ओहिठाम। आ ओकरा ओहिठाम जे जेबै बैठे लए तऽ भले ही कहत, बैठला जे कनी देर भऽ जायत तऽ जरूर पूछत, हे केम्हर एलियै, आब इएह लिअ। अहाँ तऽ ई कहबै ने कि हमरा तऽ कार्ड मिलल अइ, पूछै छी केला। हम सोचलियै यऽ कि 3 दिन से जे लगातार कार्यक्रम कार्ड में लिखल है, हम जायब आयब ओहिसँ बढ़िआँ जाकऽ आइए बैठ जाइ छी। एनाइ जेनाइ के झंझट मोल लेत, ओहिया बैठब, ओहिया भोजन करब आ कार्ड में लिखले है ओहि सब कार्यक्रम में भाग लेब। संजोग से एकटा कार्ड छपाइत रहे लड़का बियाह के, लड़का पक्ष जाने पहचान वाला के, ऐसा ओहिठाम हमहूँ रही। तऽ कहलकै एहिमे कथी कथी लिखा दिअ, हरदी मेहदी फलान चिलान सबटा तऽ लिखा गेलै। तऽ 5 दिन पहिले तिलक के तऽ ओहो के डेट लिख दियै। तऽ एक आदमी बीचमे आओर रहै तऽ ओ हमरा दिसन तकल। हम कहलियै कथी लए लिखबै, तिलक में थोड़े जे है से सबके मंगेबै आ सबके आमंत्रण कर रहल छियै। मानि लिअ कि अहाँ 200 कार्ड जे है से छपा रहल छियै, 200 आदमी के देबै तऽ 200 आदमी के तिलक में थोड़े इन्वाइट अहाँ कर रहल छियै। तऽ कहलक से तऽ नहि कर रहल छी, तऽ की लए लिखबै, ओहिके मतलब तऽ होइ इन्वाइट केनाइ। प्रेस वाला जे है से रुकल है, की करते एहि बात पर रुकल है। ताबे लड़का ओनहर से जेकर बियाह है सएह जवाब देलकै, कनि सोचि कऽ नहि तिलको जे है से लिखे दियौ। हम प्रश्न कऽ देलियै कि से किला किला जे है से विचार भेल कि लिखाइए दियौ। कहैया आ देखियौ कार्ड में तऽ ओना लिखले रहे मटकोर मेहदी हरदी सब कुछ लिखले रहे, लेकिन ओहिमे कोई अबै है ओनाहिए लिखल रहे। तब ओनाहिए लिखल रहे तऽ तिलको लिखे दियौ। लोग तऽ बुझबे करे कि बेटा बियाह है तऽ खाली हमरा खाली बरियाती जाय के निमंत्रण भेल, बाकी सब बात ओहिना लिखल है। तऽ बुझि गेलियै ने, कार्ड में ओना लिखल किछु और रहैया आ मतलब कुछ और होइत रहै। आब एकटा तऽ एना भऽ गेलै, ओना सच्ची घटना है, काल्पनिक नहि बता रहल छी, नाम नहि लेब नहि तऽ कहते हमरे पर कहै। एक आदमी एना केलकै कि बेटा बियाह में 2 रंग के कार्ड छपा लेलकै, एकटा बड़का कार्ड एकटा छोटका कार्ड। आमतौर पर शहर सबमे होइत हैत, लेकिन गाँवमे तेहन प्रचलन नहि रहै। गामके लोक तऽ बेटा बियाहमे एतबे बुझै, जखन कि कोइ कार्ड लऽ कऽ एलै तऽ ओकर घरके गार्जियन पुछल, हे केकरा ओहिठाम के हे, कहिया के है, तऽ कहलक फलना ओहिठाम के है। तऽ हाँ बुझि गेलै, पहिलेसँ बुझि रहल ओकर बेटा बियाह ठकायल है, बरियाती जाय पड़तै, नहि बेसी तऽ एक आदमीके तऽ जाहे पड़तै। कार्ड एलै तऽ पढ़ू नहि पढ़ू, बुझि गेलै कि जे एक आदमीके भऽ गेलै। अगर बेसी आदमीके लऽ जायके हेतै तऽ अलग से कहत, नहि तऽ एक आदमीके कार्ड पर फिक्स भऽ गेलै। यानी कार्ड के कुछ मतलब होइए, लिखल है कथी से नहीं मतलब है, मतलब लोग समझ लेलकै। तेनाही भेलै कि 2 रंग के कार्ड ओ छपा लेने। तऽ बड़का कार्ड में रहै कि बरियातियो वाला लिख देने, आ जे छोटका कार्ड देने रहे तऽ बियाह के बाद जे प्रीति भोज रहे घुरती बरियाती में ओहे के लिखल रहे। लेकिन कार्ड जे बटेलै तऽ वएह बात, बेटा बियाह के बाद कहलकै फलना ओहिठाम से कार्ड एलै तऽ लोग तऽ बुझि गेलै कि जे बरियाती जाइके हेतै। बहुते आदमी अपन अबिते मात्र लोल पताओ देलकै जब बरियाती जायब तऽ ओहिठाम तऽ हेबे करतै जे सबसे। लेकिन भेलै कि अंतिम अंतिम डेट तक बियाह दिन तक ई बात के पोल खुजलै, कुछ लोग गौर केलकै तऽ कि अरे बा फलना ओहिठाम एहन कार्ड है, ओकरा एहिठाम एहन कार्ड है। तऽ किछु लोकके जे पता लागि गेलै कि एकर ई मतलब है, बहुत जे से छानबीन के बाद तऽ नहि गेल, लेकिन किछु लोकके पता नहि लगलै, ओ बरियाती चलि गेलै। आ बरियाती से जे घुमि कऽ एलै तऽ कोइ कहल हौ फलना बरियाती गेल छलह, तऽ हँ, तऽ कार्डो बोलू देखलह, तऽ कार्ड कथी, कार्ड तऽ आयल रहै 4 दिन 5 दिन पहिले आयल रहै, धिया पुता धेने, कनि पढ़बो करह ने ओहिमे कथी लिखल है। तऽ अपना पोता कहल बजा ला तऽ पढ़ ले, कहते नहि ला देखी तऽ देखे देखल लिखल है एहिमे बरियाती जाइके या बियाह वाला। तऽ एन्हर ओन्हर पढ़बैया धिया पुता से, तऽ हे बियाह के तऽ बोलू नहि लिखल है, खाली प्रीतिये भोज लिखल है। तऽ ओ सरिया कऽ हँ एना एना बात है, एहिमे दू रङ्गके कार्ड छलै। आब ओ स्वाभिमानी आदमी, ओकरा स्वाभिमान पर ठेस पहुँचल। एहन बात आइ 60 बरिसके उमरमे आइ तक बगैर नौतके हम ककरो भोज नहि खेली। आब ई देखत ई बेज्जतीके बात भेलै ने, हमरा तऽ मालूमे नहि छै, कार्ड एलै तऽ हम बुझलियै जायवला हेतै, आब चलि गेली। ई तऽ भऽ गेलै बगैर नतले गेनाइ, भारी बेज्जतीके बात है, एहन नहि करक चाही। नहि एहन अपनैती नहि राखब। नहि खेलकै भोज, बादमे छुट्टा छुट्टी करा लेलकै। आ किछु छौड़ा नवयुवक तऽ एहि लए छोड़ा लेलकै कि मानि लिअ ओकरा ओहिठाम कार्ड एलै आ ओकरा ओहि जाइके नंबर रहै ओकरे बरियातीके, तऽ पहिलेसँ तैयारी रहैए, ग्रुप बनबैत रहै कि बरियाती जाइके। आ अन्तिम डेटमे जाकऽ पता लगलै कि एहन एहन मामला है, एना एना बात है, तऽ पता लागल अरे तोहर केहन कार्ड देने हो, तोरा केना कार्ड देने हो। तऽ ओहिमे से किछु आदमीके बड़का कार्ड रहै आ एकरा ये छोटका कार्ड रहै, ओकरामे बरियाती लिखल रहै, एकरामे नहि लिखल रहै। एकर आक्रोशके सीमा नहि रहल गेल। यानी सब कोइ ग्रुप बनौने छलै बरियाती जाइके, हमरा छोटका कार्ड ओकरा बड़का कार्ड। नहि एहन अपनैती नहि राखऽके है सारके, नहि आब खाइके है आ नहि खियाबऽके है। ओ एहि गुस्सासँ छुट्टा छुट्टी करा लेलकै। तऽ एहनो एहनो मामला होइत रहै कार्डके कहानीमे। लेकिन एकटा मामला तऽ एहन भेलै कि जेना मूड़नवला कार्ड रहै, तऽ मूड़नवला कार्ड जे बँटैत रहै तऽ मूड़नमे रहै 2 दिन पहिले सुन्दरकाण्ड, ओहिके बाद भण्डारा फल्लाँ दिन, ई 3 दिनके लगातार कार्यक्रम रहै ओकरा ओहिठाम। लास्ट दिनमे प्रीति भोज रहै। तऽ ओ कार्ड जे बँटैत रहै तऽ एक दिन जे बीत गेल रहै, एक दिनके कार्यक्रम जे रहै सुन्दरकाण्डके ओ बीत गेल रहै, ओहिके बाद जे है से बँटैत रहै। कार्ड हाथमे आयल तऽ हम कहलियै यौ ई तऽ बीत गेलै एक दिन तब कार्ड दै छै, कार्डके मतलब कथी? तऽ कहलियै की हेतै बोलू, ओहिसँ बुझबे करै छै ने कि मतलब कार्डमे बोलू कुछो लिखल रहू, लोक तऽ बोलू ओहि दिन अबै है थोड़े, अबै है तऽ बोलू भोजे दिना। हम कहलियै से बात बुझिते छियै कि भोजे दिन अबै है तऽ ई फलान चिलान एते बड़का मैटर बढ़ा कऽ आ प्रेसोवला ओहि मैटरके बेसी पाइ लेने हैत तऽ बेकारे ने रोशनाइ खर्चा केलकै प्रेसोवला। मोट जब प्रीतिये भोजसँ मतलब है तऽ एके बेर मोटका अक्षरसँ लिख दैतियै प्रीति भोज फलना दिन। ई सब तऽ बात भेल बियाह आ मूड़न के कार्ड के। आब श्राद्धो के कार्ड चलै नहि, गाम में तऽ कम, आब गाँव में चलन भऽ गेलै, बाजार में बेसी। आब देखियौ श्राद्ध वाला कार्ड में की चक्कर होइ छै। एक आदमी के एनाहिए श्राद्ध वाला कार्ड एलै बाजार में, तऽ महिला रहै अंदर में, गली में आवाज लगेलकै तऽ महिला बुझियौ बुजुर्ग महिला 45 साल के, लेकिन बाजार वाला महिला रहे ओतेक ओकरा मालूम नहि, आ बाजार में अगले बगले वाला के नाम पता मालूम नहि, तऽ कार्ड देलकै, कार्ड दऽ कऽ चलि गेलै। कार्ड देला के बाद जे है से गेट पर किरायेदार रहे दोकानदार, ओकरा हल्ला केलक। दोकानदार सोचलक कि मलकिनी कहियो नहि हल्ला करै छलै, आइ केला हल्ला करिए गेल तऽ ओकरा हाथ में देलक कार्ड फाड़ि फूड़ि कऽ, लिअ एकरा बोलू बाहर फेंक दियौ। तऽ दोकानदार अपन फेंक देलकै। श्राद्ध वाला कार्ड से एते खौफ रहैया लोक के कि कह कि एहन जे से धारणा भऽ गेलै कि मरलहबा कार्ड घर में नहीं रखे, नहीं तऽ कोई मरि जेतै। ओना मरत सब कोई, लेकिन मरऽ से एते डर होइया कि मरलहबा कार्ड कोई अंदर नहीं राखऽ चाहैया। बेचारा कार्ड जखन के अबै दुआरि पर चिड़ी उड़ती कऽ कऽ लोक रोड पर फेंक देलक। कार्डो मने मने सोचैत रहैया कि सार के फाड़ि के फेंके के छलै तऽ हमरा छपबै छै कथी लए, तऽ फाड़ि के तऽ फेंक देलकै। लेकिन समस्या तऽ तब उत्पन्न भेलै लगभग 1-1.5 घंटा के बाद ओकर जे है से गार्जियन एलै तऽ महिला तऽ कार्ड फड़बा कऽ फेंक कऽ मोबाइल देखऽ मे व्यस्त भऽ गेल। आ ओकर गार्जियन एलै तऽ कहलक हेँ कार्ड आयल छल तऽ केकरा ओहिठाम के, आब कार्ड पर नाम तऽ रहै पढ़ि लेने ओना, लेकिन लागि तऽ गेली मोबाइल मे बिसरि गेली तऽ नामे नहि याद अबैया, कहिया कहिया के छलैया तब डेटो नहि याद अबैया। आब गाम घर तऽ है नहि कि एहि ओहो कोनमे रहती तऽ पता कऽ पूरा गाम शोर भऽ गेल कि फलना ओहिठाम श्राद्ध है, एना है या बियाह है, पूरा गाम शोर भऽ जाइ। बाजारमे तऽ बगल दुई कनिके दूरके दूरी पर पता नहि चलैया, नहि पता चललै। ओहि चक्करमे ई भेलै कि अछैते कार्ड आयल, भोज खेनाइसँ वंचित रहि गेल।